नमस्कार करै छी सब गोटा के और अहाँ सबके बीच में हम लऽ के आयल छी एकटा नया ब्लॉग और नया तरीका के ब्लॉग। एहन ब्लॉग हमर चैनल पर एहिसँ पहिले अहाँ नहि देखने हेबै तऽ पूरा ब्लॉग देखब, बहुत मजा आबऽ है। तो देख रहल हेबै कि एहि ब्लॉग में अतेक लोग सब की कऽ रहल छै और अतेक लोग किया जमा भेलै है। ई ब्लॉग में अहाँ के आगा देखऽ से पता चलत कि अतेक लोग केतुका गांव में किया जमा भेलै है। तो एहि के पीछा किछु न किछु कारण जरूर हेतै, ओ कारण हम अहाँ के देखायब और बहुत ही जबरदस्त ब्लॉग होवला है, तो अहाँ सब बनल रहू। की हो? हाँ की नहीं, हम तो यहाँ का बासिंदा है, चुप्पा का यादव समाज का। ये यादव समाज का मानजन है 15-16 गांव का। अच्छा, 15-16 गांव के मानजन छै। मानजन है जो यहाँ भोज हो रहा है मारनी का, उसी का सवैती भोज। कते गांव के आदमी आयल छै? 14 गांव, 14 गांव। 15 गांव, 15 गांव के लोग सब एतऽ आयल छै। देखियौ पूरा माधोपुर, बनौली, चिड़िया पोखर, भराटी, काली और कथी छै कुआ जगह का नाम छै। अच्छा, कते कपड़ा छी सब? कपड़ा सब किनका पड़ते? ये जितना गांव का मानजन जी है सबको दिया जा रहा है। अच्छा, कपड़ा, कपड़ा में की सब छै? कपड़ा में जैसे धोती है, कुर्ता है, पांचों वस्त्र, पांचों वस्त्र। पांचों वस्त्र से कुर्तो छै, कुर्ता भी छै, सही। कुर्ता सब भी छै। तो ई मिथिला के एक देखियो एक तरह के रीति रिवाज छै मिथिली और इमे 15 गांव के लोग सब देखियो खाय ले आयल छथिन भोज। कहले तऽ 15 गो। अच्छा, 15 कोन कोन गांव छै से बता सकै छी? हाँ, बताबियौ ने कोन कोन गांव। तो ई मानजन जी एखन व्यस्त छथि दोसर मानजन सबके जे कपड़ा लत्ता आयल छै हुनका सही तरीका से बंटवारा करऽ में। तो ई ब्लॉग में अहाँ के सारांश बता दियौ कि हम छी अपन केतुका गांव के दक्षिणवारी टोल में, जतऽ एगो यादव जी जे 110 वर्ष के छथि, अते के ग्रामीण सब हमरा बतेलखिन हँ, हुनकर देहांत भऽ गेलै। हुनकर नाम रहे गोनू यादव जी। हुनकर देहांत भऽ गेलै तऽ हुनके उपलक्ष्य में अहाँ के सभा के भोज राखल गेल छै, जेकरा जवार भी कहल जाइ छै। तऽ एहिमे अहाँ के 1-2 गांव नहि 15 गांव के लोक सब भोज खाय लए आयल छै। और अहाँ ब्लॉग में बनल रहब, अहाँ के पूरा ई भोज के ब्लॉग देखायब और गोनू यादव जी के भोज केहन होइ छै अहाँ सब जरूर देखब। और जे भी आदमी ई वीडियो के देख रहल छी और एहि भोज में उपलब्ध छलहुँ हेँ तऽ ज्यादा से ज्यादा ई वीडियो के शेयर करू कि एकर दोसर पार्ट अहाँ के पास बहुत जल्दी आबि जाए। तो और वीडियो के अहाँ फॉलो कऽ सकै छी अनफिल्टर बिहारी बॉयज के और पूरा वीडियो के आनंद लेबऽ लेल जरूर कऽ लेब, कियाकि एहि ब्लॉग में बहुत मजा आबऽ है।